नमस्कार दर्शकबिन, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबरमे। दर्शकबिन, आइ हमरा संग छथिन राजर्षि जनक विश्वविद्यालयके नियंत्रक, जे अखन परीक्षा नियंत्रण शाखामे नियंत्रकके रूपमे नियुक्त भेलखिन हेँ, जे अपनेके बहुत बहुत सबसँ पहिने तऽ बधाई अछि आ स्वागत अछि मॉडल। धन्यवाद अहाँ सबके, ई मॉडल खबर टीमके धन्यवाद। सबसँ पहिने तऽ ई कहू जे अखन अपनेके केहन लागि रहल अछि? हमरा तऽ नीक लागि रहल अइ। आब एहिसँ पहिने तो हम 4 वर्ष विज्ञान तथा प्रविधि संकायके डीनके रूपमे काज कऽ चुकल छी। आइ हमरा नियंत्रकके रूपमे राजर्षि जनक विश्वविद्यालय सेवा करैके पुनः मौका देल गेल। आब एहि परीक्षाके जिम्मेवारी लऽ कऽ हम अखन आइ एलियै। अच्छा, तऽ अपनेके प्लान की छै आगाँ? ई सबमे की सब करबै अपने? हमर सब परीक्षाके जे सम्पूर्ण काम छै जे टाइममे होइ, टाइममे परीक्षा होइ, टाइममे रिजल्ट अबै आ विद्यार्थीके भविष्य समयमे ओकरा ट्रांसक्रिप्ट माने पास भऽ कऽ जाइ, ट्रांसक्रिप्ट सब मिलै है ने, टाइम टाइममे दीक्षांत समारोह भऽ जाइ है ने, आ ओ अपन पास भऽ कऽ जे विद्यार्थी जैतै से उज्जवल भविष्य ओकर सबके केना होतै, से हमर सबके धारणा है कि ओ सके समय निमनसँ निमन ठाउँमे जाय आओर राजर्षि जनक विश्वविद्यालय के नाम रोशन करै, से हमर कल्पना है। अच्छा जी, जेना नेपालमे अखन चीटके बेसी होड़ चलल छै, जे चीट चीटके बेसी चलि रहल छै, तऽ अखन अपने ओहिके केना कऽ नियंत्रण करबै आगाँ? राजर्षि जनक विश्वविद्यालय जहियासँ स्थापना भेलै आओर एहि पठन पाठन भेलै, तहियासँ ओ अपने दोसर यूनिवर्सिटीके देख कऽ कहि रहल छी, जेना बुझाइए अपने कोनो हिसाबसँ पता लगाउ तऽ राजर्षि जनक विश्वविद्यालयमे बाहरो बाहरो कैम्पसके शिक्षक शिक्षिका माने प्रोफेसर सब आबि कऽ है ने ऑब्जर्वरके रूपमे आयल छै। एहि यूनिवर्सिटीमे परीक्षाके दरमियान कोनो किसिमके चीट पुर्जी नहि होइ छै आ एकदम परीक्षा टाइट होइ छै, रिजल्ट अबै छै आ विद्यार्थी पास होइ छै, या तऽ आब ओ कमजोर छै तऽ ओकरा बैको लागि सकै छै, बैको लगै छै। तऽ हम चाहै छी कि परीक्षा एकदम मर्यादित होबे टा करै छै आ होबे टा करतै, एहिमे अपने कनिको शङ्का नहि कयल जाउ। राजर्षि जनक विश्वविद्यालयके मोटो छै कि चीटके तऽ बाते छोड़ि दियौ, एहिमे तऽ हमसभ ओनी ओहि दिस सोचबो नहि कयने छियै। अगर अपने सबके कोनो किसिमके पता लागत तऽ हमरा बरु जानकारी करायल जेतै है ने, से अपने सबसँ सेहो हम है ने आशा रखै छी। आ सकेसम्म ई बुझू कि परीक्षामे चीट अइया नहि होइ छै, राजर्षि जनक विश्वविद्यालयमे चीट नहि होइ छै आओर ई नेपाल सरकारके पूर्ण लगानीमे सञ्चालित राजर्षि जनक विश्वविद्यालय जे जनकपुरमे अवस्थित छै, एहिमे कोनो किसिमके तेहन नहि छै। आ ई पूरे टेक्निकल पढ़ाइ होइ छै, पूरे टेक्निकल होइ छै है ने। ई तऽ अपनोके बहुत शुभकामना अछि, अपनो नियुक्त भेला भेलियै ओहिके लेल बहुत बहुत शुभकामना अछि अपनेके मॉडल खबरके तरफसँ सेहो।